चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। बाप बेटा के कर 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 दिमाग खराब भए गेल। कनिया। हाँ। सुन ना। सुनी छी, अहीं सबके दिन रात सुनैत रहै छी। कहू। पहिले कनी बात बुझाना, आब पुरना बात सबके बिसरा। बहुते तोरा दुख भेलो, हमरो दुख भेल, सारा चीज बिसरि जा यार। घर कनी निमन से चलै। जेठका बौआ जे अबै छौ तऽ एक बाजी ओकरा कहियो एक रत्ती निरसी गाम पर चलि जेतै। बहुत दिन बौआ के अयला भऽ गेलै। छठिओमे कहलियै नहि अयलै, राखियोमे ओकरा अथी पड़ि गेलै नहि अयलै। से एक बाजी जतै ओकरा बजा के लऽ अयतै, 5-7 दिन 10 दिन रहतै, सबसे भेंट घाट कर लेतै, चलि जेतै, जे कनिका सनेस बना दियौ। हाँ, भैंसी के घी छिते है ना, ओही में छानि के पेठा देबै गरमे गरमे। नहीं एना कथी ला तो बजै छै? तो कौन खराब कहलिए? निम्ने चीज तो कहलिए, निम्नो चीज बजै छी तैयो अहाँ सबके लागि जाइ है। भैंसी के घी छै तऽ भैंसिए के घी दिया कहबै ना। खाली दिन रात इतने रहलक। गामवाली, ए गामवाली, केना गेली? देखऽ तऽ गेट खुलले है आ कुत्तो पैस गेल छलैया। आ सब कथी करैत रहै छी अभी तक? एहि घर में तऽ काम करे वाली एगो हम ही छियै ना। तऽ के करतै? अहाँ सब रहै छी घर में तऽ के करतै? तऽ दिन रात करबो करू आ दुनू बुढ़बा बाप बेटा के सुनबो करू कर कर। ए कथी भेल अहाँ जे एते कर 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 केले छी? जखनी अबै छी घरे तखनी देखै छी खाली मुँहे फुलौने कि झगड़े झाँटी करे। अहाँ सबके घर में रह के इएह काम करै छियै? ठीक कहै छै आदमी, बुझलियै ना। घर में जे आगि लगी है तऽ सब अभी, लेकिन मन में जे आगि लगी है तऽ कोई नहीं बुझ सकी है। अहाँ के बहिन के निरसी के लागी ई चीज बना के भेज दियौ, उ चीज बना के भेज दियौ, आ हमरा देखियौ तऽ 6 महीना 9 महीना भए गेल है हमरा अपना नहिरा गेला। अहाँ सबके एहने रहैया, कमाई धमाई हेबे नहि होइ है, कमाई वाला के की नहि की होइ है, आ अहाँ सब खाली कहै छी एतऽ जायब ओतऽ जायब, कतौ नहि जेतै सनेस। आँय, कतौ नहि जेतै? केना कतौ नहि जेतै? आँय, हमरा 6 महीना भए गेल गेला तऽ हम नहि जाब? निरसी ओता जे जेतै बाबू तऽ एते चीज लेके जेतै, आ हम खालिए हाथे जाब? आ निरसी ओ अकेला जेतै? निरसी के तऽ इएह बियाहे भेलैया, इएह तऽ गेबे केलै, तब कभी केला जेतै? हमर बियाह के तऽ भए गेल एते दिन, हमरा गेला तऽ भए गेल एते दिन ने, हम तऽ जेबै। हम जेबो करब ने तऽ हम खलिए हाथे नहि जेबै, ओते दिन के बाद जेबै आ खलिए हाथे जेबै? हम नहि जायब खलिए हाथे, हम सब चीज लेके जेबै, से हम अहाँके कहि दै छी। एते दिन भए गेल गेला हमरा, आ हम ओनाहिते चलि जाउ खालिए हाथे? अरे हम कहि रहल छी ने, सनेस अहाँके कतौ जेबे ने करतै तऽ कैला छी अहाँ एते हल्ला उठेने? आ बाबू जे कह रहल है से? ए बाबू कहला से कथी होतै? सब काम करै छी हम, कमाइ छी हम, कमा के लबै छी हम, घरे करै छी अहाँ, आ बाबू कहि देतै तऽ भऽ जेतै? कतौ नहि जेतै सनेस। अहाँ कहै छियै से नहि कतौ कोइ जेतै, निरसी के तऽ भक्कर बियाह भेलैए, लेकिन हमरा तऽ एते महीना भए गेल, 6 महीना 9 महीना भए गेल हमरा नहिरा गेल। हम अहाँके कहि दै छी, हम जायब तऽ जायब, बुझलियै ने? अरे कते हल्ला उठौने छी अहाँ। कहै छी जेबे करब तऽ आब अहाँ सब चीज ओरियाउ, हम बाबू से कनि पूछले अबै छी। अहाँ बाबू से की जेबै पूछेला? आँय, से बार बार बाबू से जेबै पूछेला? करी छी अहाँ, बाहर से कमा के लबै छी अहाँ, घर में करी छी हम, तो ओहि बुढ़वा से की पूछबै? अहाँ चुपचापी पैसा लू आ जाउ सामान लेके आउ। 5 लीटर दूध ले लेब, बुझलियै ने, आ काजू किशमिश सब ले लेबै, और खोआ बना के हम ले जायब अपना माई के लागी, से कहि दै छी अहाँके। आ ओहि बाबू से नहि पूछे के जरूरत है, सब चीज जाइ छी बाबुए से पूछे ला। कमाइ छी अहाँ आ जाउ पूछे लागी बाबू से? जाउ पैसा ले लू आ चलि जाउ सामान आने ला। अच्छा सुनू ने गामवाली, सुनू की ने कहै छी अहाँ जेबे करब ने तऽ हम अबै छी दोकान पर से लेने बुझली सब हाँ। सामान सब लेने अबै छी चलू भौजी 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 हाँ खाय लगी थी भूख लागल है बहुत जोर से दै छी खाय लए। लू भौजी ये तरकारी दे दू ना नून रोटी खाइए नहीं है तरकारी तरकारी तो रहली है तनिका दे दू ना खा ली छी रोटी जोरे आ जे दिन रात जे कमाई है तकरा लागी नहीं रखिए अहाँ सबके बैठल बैठल चाही चाही 75 रंग के प्रकार कितने तो मंगी छी यहाँ से अब बही छी केते टेर हो के अहाँके कहलियै ने नहीं है खाय के मन यऽ कि नहीं तनिका दे दू ना तनिके नहीं है अहाँके हम कहै छी बुझलियै कि नहीं आ इतना ले भैया लागी रख ले छी ना न हबे तरकारी तनिका दूध दे दू दूध रोटी खा लै छी दूध अहाँके नहीं कहली पबनी है नीचा में धऽ के खा आ दूध के लागी पबनी लागी धैले छियै दूध तब कोन पबनी भऽ गेलै आपसे कहू तऽ घड़ी पबनी साली खत्मे भऽ गेलै चौरचन पबनी साली खत्मे भऽ गेलै आब कोन पबनी से कहै छी अहाँ अहाँके खाय के मन यऽ कि नहीं तऽ नून रोटी हम केना खाइ तनिका दे दू ने नहीं है दूध खाय के यऽ कि नहीं सुधे खाउ हम नून रोटी अहाँ खबै कि नहीं नहि खाइ नहीं खाम तऽ जाओ एहिजन से नाटक कर रहल हन बाबू। बाप बेटा कथी ला तू पिताइ छै देखो ने नून रोटी दे हमरा खाय लागे देख बेटा मतारि भेलो तो ओहे भुजाइ भेलो तो ओहे ओकर बात तोरा मानऽ पड़तौ तरकारी निहटि गेलैए की भऽ गेलै कोना की तरकारी निहट गेलै तरकारी छिते है बुझलियै ना कहै छै केनियो कारी दूधो कमौटा केनियो कारी खेत भासल जाय जे कमा के जे लबी ओकरा नहीं दिए अहाँ सबके चाही खाली तरकारी दूध दही सब चीज चाही दुनू बाप बेटा के तेल लगबे लागी चलि आयल खाय के आवा तऽ खाओ नहीं खाय के आवा तऽ जाओ एहिजन से बुझली ने खाली नाटक दुनू के खाली सुनैत रहै छी नहीं खेबै नहीं खेबै बाबू भैंसी चराउ हम कुट्टी काटू हम गाय भैंसी नहाउ हम आ खाउ हम नून रोटी और उ सब बैठ के खाती दूध रोटी तू कनी बात बुझ ना अखन तऽ हमर जे मन मानै छौ से हम खा लै छी देखो जे मन माने छै से। चल हम ओहिमे बाद में खा आ देखो हम बाद में खो ना तो कनी देखो जे मन माने छै से खो नून रोटी खा ले नहीं कोनो बात है बुझल जाते ने भगवान ही देखे वाला तो खो ना खा ले खा ले खा ले चल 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 सब खा लिए चल कनी बात बुझऽ पड़ै छै ने। देखी अभी तक ले नहीं आबै कते टाइम भए गेलै देरे में खाली डूबल जाइ छै अभी तक ले नहीं आयल गेलै से गेलिए आ उहे अपना बहिन के गाम पर रहतिए जाइके तब फटमानी चलि जैतिए तुरन्ते एते टाइम लगा देने बुझाइए नहीं जबे एकरा मन होइतो होते भीतरी भीतरी से नहीं जाए ई, एकर बाप बेटा सबके सबके एके अथी मने रहै छै से नहीं जाए एते बेर भए गेलै अभी तक ले नहीं आयल क एक कैला आते बजने छी लू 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 तू जल्दी से पकाओ जल्दी से देखियौ तो कते बेर भए गेलै कभी हम जबै एक कैला कभी बजने छी जल्दी से बनाबै पकाओ कभी ना जबै आ सुनू एहिमे जे है दूध जे है 2 लीटर ले लिए 3 लीटर तऽ घर में हेबे है लू जल्दी से पकाओ अहाँके तऽ इच्छा रहैया से नहीं जाए बुझलियै ने देखियौ तो कते टाइम भए गेलै ओहो भैया भौजी के आगा पीछा करे लगली ना ओकर हरेक बात मान रहल है भैया भौजी करे अपन मेल आप देखो हमर दूरे पर से खेल ए कैला एते बजले छी जाउ ने पकाउ बेर ने नीचा भए गेल तू दूध हमरा ना देले खाए लागी ना आब तोर दूध के की नाश करी से हम देखी। डॉगी, डॉगी, दूध। आटा सानल भेल कि नहि कि ओहिमे झूलित रहब अहाँ? ए, कते बजले छी, भऽ तऽ गेलै। भऽ तऽ गेलै, भऽ तऽ गेलै। एकमे तऽ देखै छी ने, बेर कहाँ से कहाँ चलि गेलै। ए, भऽ गेलै, ओते नहि बाजू, भऽ गेलै। अच्छा, ओ सानल जे भए गेल ने, तऽ अहाँ ताले मसाला काटू, ताले हम दूध लेके अबै छी, बुझलियै? आ जल्दी जल्दी कनिका करू। तऽ होतै। केहन जमाना चलि एलै, जे नहि करैके सेहो आब करऽ पड़ै। के गाड़ी के छाप के दैया, के दैया, के में तो दूध है नहीं, बौआ में दूध नहीं है, सब दूध की भे गेलै। ये देखियो ना, ओहिमे आँय? एको पौआ दूध नहीं है। ये ओहिमे के दूध सब की भे गेलै। की भऽ गेलै? दूध, दूध तऽ भरि कऽ चलै अभी। एको रत्ती दूधे नहीं छै एहिमे तऽ। 5 लीटर जते दूध छलै, तऽ की भऽ गेलै दूध? ये की जाने गेलिए की भे गेलै दूध से। क्या यार, देखियो, ये कुत्ता बुझाइए सारा दूध पी लेलकै। देखियो ना, ओकरा मुंह में लागले है। के दैया, के दैया, के सब दूध पी लेलकै। अच्छा। गामवाली। सब गेल गेल पर पानी फेर देलकै। अहाँ कथी गम्बाली गम्बाली कैले छी? ए, तऽ हमरा कहै छलियै अहाँ चिक्सा सानू, तऽ अहाँके नहि देखक चाही? अहाँके तऽ कहले रहली जल्दी सानी आटा, सानू सानू, 10 घंटा ओहि में लगा देब। आ, तऽ भेलै तऽ छोड़ू ना, तऽ जे आइ से अहाँ लग जाउ ने, बेर भेलै। तऽ हम ओहि जगह देखित नहीं रहली, कुत्ता के नहीं देख सकली। हमरा तऽ बिरा देलियै अहाँ आटा सानैमे, तऽ हम कतऽ कतऽ देखी? आटे पर ध्यान देलक आ कुत्ता भौजी घर में घुसि ए गेल। कथी भेल, कथी भेल? दुनू प्राणी एना केला करै छ? अरे बा, माथा पर हाथ धऽ कऽ कने भौजी, कथी भेल? ए, दूध छलै जे नैहरा जाइला सनेश पकबैला देने, कुत्ता जे है ने सब पी गेलै, बुझलै, वही ला है। ओ, दूध कुत्ता पी गेलै? ए, हमरा बुझाइए उ कुत्ता नहि, हमरा बुझाइए भौजी अहाँके उ भैया है जे चनुर्रा, उहे कुत्ता बनि के आयल छल दूध पिए ला। ये ना भेल कभी छी कि नहीं कोरिया हमरा घर में अभी। देखो देखो, जखनी चलाबै छै। लाओ तो ये फर्नीचर तो ना के हम जोर पाबै छी। भैया, देखो छ, देखो छ, चलो, हम चल जाइ छी, हम चल जाइ छी, हम चल जाइ छी। ई चाचा जब भी हमरा घर में अभी तभी किछो नहीं किछो करते रहिए। ये पतिया हवा के चलते सब चीज रहिए। भेलै तऽ कते आदत लगौने छी, चुपू ने, आब तऽ भऽ गेलै जे अहाँ होइ तऽ के छलै तऽ केकरो भऽ गेलै। अहाँ तऽ केकरो किछो नहीं कहैत रहै छियै। एगो आटा साने लागि बैठल छी तऽ एगो कुत्ता के नहीं देखलथिन। आब कुत्ता छलै, पी गेलै, तऽ हम कथी करबै? ओहि धऽ कऽ रहबै तऽ होतै? आब हम केना नहीं रह जेबै से कहू तऽ अहाँ? दूध बुझाइ छली ताजा, भैया भौजी के बजा देलकी बजा। आहा, आब हम ले रहल छी मजा, मजा, मजा। सब कंधार पर पानी फेर देलक। आब केना? कथी भेल भौजी? ई एकरे चलते भेलक। ए, कते अहाँ छलै। चुप हो, आ भाई के पास नहीं लो, बुझली ना? ई गेला के जुआंढा तो गेट खुले छोड़ के चल ए, गेल। तऽ कभी गेट खोल के हम गेली से कहू तऽ? हाँ। कथी भेल अहाँके से कोन खाली? तू जे गेलिया ना, गेट खुले नहीं छोड़ के चल गेली आय, सारा दूध पी गेलिए कुत्ता। कुत्ता? हे, कुत्ता केना दूध पिजती? चारू साइड से देवाल घेरल या कुत्ता दूध पिजा पिजाइ छै? केना दूध पियल से कहू तऽ? तो देवाल तो घेरल है, लेकिन गेट तो खुले रहले ना। गेट खुजल छलियो? हम गेट खोलियो? देखियो, ये खा के गेला। देखियो जो भैया, गेट खुले भौजी के छोड़ले समझावे, रहले। समझावे के समझावे से कहता। हम तऽ समझाइबे रहल छी। ये एकरा हमरा मारे के मन करिया, भैया, मारे के मन करिया। भैया, कुछो नहीं कहै छै तू भौजी मारतौ के। नहि। केना मारतौ? कामे करै छी ओने तऽ। एकरे चलते, एकरे चलते दूध पीला, एकरे चलते, एकरे चलते दूध पीला। ओए, कानी कटायल बर फिरिए गेल आ कानल कलिया आ रहिए गेल। ओइ कोरिया के चलते भेला सब, ओइ कोरिया के चलते भेला सब, दूध पी गेलै हमर। हम नहीं रोने जा सकलियै। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तऽ भऽ जाइत समय रोगा। मंगनी पट बिया। बिया।